हाय दोस्तों, नमस्कार, प्रणाम। अहाँ सबके है देखियो, अब हमसब अभी शूटिंगमे लागल छी और शूटिंगके समयमे एगो या आबि गेलखिन भैया चाट चाट चाउमीन वाला। चाउमीन वाला भैया। तऽ सब कलाकार सब आग्रह या विनती या कि एना एम्हर आबू, आबू आबू। यौ जार लगे रहै छै कम्बल तर। देखियो, हमर भैया आबि गेलखिन या। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम मंगरुआ अहाँ सबके गोर छूके प्रणाम करै छी। अहाँ सबके हमर आरके वीडियो केहन लगे है नहीं लगे है कमेंट के माध्यम से जरूर बतायब। और हम सब लाइव आके अहाँ सबके बतेबो केली छल कि अहाँ सबके बढ़िया से बढ़िया वीडियो बना के देखायब। तऽ अखन देखियौ एगो लेकिन चाउमीन एकटा वाला बात जे छथिन। कछुआ कतऽ गेलै? हमें इधर प्रणाम दर्शक बंधु, हम कछुआ। कतऽ गेल छली? जा है बाप लगतो देखी ना। है आ बाप हाँ। रे कहै छी। देख लियौ दर्शक देखियौ। बंधु, सही में कहल गेल छै कि अखन के धिया पुता के संस्कार नाम नहीं कोनो छै चीजे नहि छै हाँ, अखन। पहिलुका जमाना बापो नहीं रहलै के बौआ। कहै छै, भाइयो की के कहै छै। तऽ भला के अहाँ जमाना सब नहि रहलै यौ धिया सरकार। पुता है तऽ संस्कार दऽ के रखब, एहन नहि कि बिगड़ के रेटे सबके करे लगे, अहाँ आर के इज्जत प्रतिष्ठा। देखियौ ने, हमरा हमरा सामने में धिया पुता से हमरा कहै छै भैया। आ देखै छियै। अच्छा ठीक छै एको रत्ती हमरा इज्जत रखे। हम चलले चाउमीन खाय ला अहाँ से बात। अच्छा दर्शक बंधु बिन, जिनका सबके खाके या चाउमीन आबू। हाँ। चाउमीन दुकान के की नाम या पप्पू? पप्पू चाउमीन वाला। आयो। हाँ। मास्क जे अहाँ लगेने छियै, अभी कोरोना भेल है की? ओ भैया हो, मास्क आयो। हटाइयो। कोरोना चलि गेलै तैयो अहाँ मास्क लगेने छियै। तऽ देख लियौ, भाई साहब चाउमीन वाला छथिन। ओपनिंग हो चुका है। ड्रेस के ओपनिंग भऽ आप चुकल लोग गौर छै। से देखिए। कोन चाउमीन चट पर बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा यौ, बुलेट पर जीजा। जा। हमरो लेने चलू घुमाबे बुलेट पर जीजा। है, जीजा कहाँ है अहाँके जे जीजा के अच्छा टेंशन कहती? ले लीजिए, सुनिए ना। देखियौ, उ गाना है। सुनियो ना। बुझलियै? हाँ बोलू ना। आप देखियो, अपन मिथिलांचल में लोग कथी कथी ने लोग के अच्छा लगे है। चाउमीन लगे है, चाट लगे है, लिट्टी लगे है, जे चीज ने मिथिलांचल के, चाहे पान मखान, सब उ पूरे विश्व में प्रसिद्ध छै। हाँ ठीके कहै छियै अहाँ। आ देखियौ, आ उ तऽ उ आइयो आ मड़ुआ के रोटी के बिसरि गेलियै। हाँ, पहिले के जमाना में मड़ुआ के रोटी आ नून खा ले आ भरि भरि दिन काम करे। मिर्चा के चटनी। हाँ, मिर्चा के चटनी, ठीके कहै छियै भाजी। आब तऽ अब तऽ बुझियौ कि शौखो से नहीं मिले छै। आब तऽ शौको छै, देखै छियै खेतो करै छै तऽ खेत मे नहि होइ छै। होय नहीं दै छै लोग। होय नहि दे आदमी। अभी एगो हमरा बाजू में एगो चचा की केलकै छल, 2 कट्ठा में चना के खेती केलकै, बुझलियै? हाँ। उ सोचने छलै कि चना ओकर, देखलियै 2 कट्ठा के चना लोग एक एक मुट्ठी उखाड़ के खत्म कऽ देलकै। देखियौ आइयो एक एक के मुट्ठी लागलै तऽ भरि गाँव के आदमी तऽ ओकरा तऽ खेते मे नहि रहै दैते तऽ। हाँ। अच्छा जिन जे दर्शक बंधु बिन को खाए के या आबू। आइयो। चाउमीन फ्री में दऽ रहल छथिन भाई अच्छा साहब। चलू ना भाई साहब, जे भी बाकी हम अखन सब पेमेंट हम कऽ देबै, तऽ इएह लऽ कऽ आबू। आउ अहाँ जे सब सबके खेबै ई आबू। ऑफर नहीं मिलत बाद में फेर। आ कमेंट कऽ के जरूर कहू जा, के के जाउ, खेबै। पीछे भागल जा रहल है यौ कक्का। अहाँ अपन बेटी के कुछ कहि देलियै की? जल्दी आबू। गे भागल जा रहल है, देख लियौ। ई बात एते नहि मानै नहि छै रे बिगाड़ के बौआ, रखू की धिया-पुता कहियौ। के। हाँ, कते कहै छियै तैयो बात नहि मानै एको रत्ती हमर। देख लियौ, एना नहीं करबक चाही। सब जल्दी एता आओ, छै, जल्दी आओ। ओता चलि गेलै। देखियौ कहियो ई बड़ा गड़बड़ वाला बात छै। ऐसा मत करो, आ जब खाने का टाइम है तो हाँ। खाने का टाइम में खा सबसे लो। पहले रखो। सर जी, खाने में बोले आगे क्या? रहो, काम करने में आज पीछे से रहो। पैसा मंगरू भैया देंगे, 50 नहीं रुपए नहीं मेरा नहीं, चाउमीन सॉरी, का। नहीं नहीं नहीं। काहे नहीं देंगे अभी जी? हमर हाँ, देखा मंगरू। नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं एटीएम है। बंद भऽ गेलै ना हम अभी खुदे हमर। हैं तो हम खुदे पे नहीं नहीं करेंगे। नहीं, आप हमें सब अथी बोलते रहते हैं, लेकिन आप सब पैसा नहीं दीजिएगा। ये देगा पैसा। अभी हमर फोन पे नहीं चले छै आ नहीं हाँ। कैश छै तऽ नहीं, बेचै है। उ बात पॉकेट में तो पैसा होगा। आइयो। नहीं। फोन पे में भी सिम चेंज हो गया है। आइयो, नहीं। मगरुआ जी कहियो ना, दूगो तीन गो कॉमेडी करबै कि अपने चाउमीन वाला सुनिए ना, फुसला वो लेबै की? है। हाँ, की यौ चाउमीन वाला? ससुर जी, हाँ। चाउमीन न चाट के पलट पो जीजा, बुलेट पो जीजा यो, जा। बुलेट पो देखै जीजा। जीजा नहीं लगबौ। न चली घुमावे जा। बुलेट पो जीजा। देखिए यौ जमाना के चाउमीन तो वाला। ए बा, चाउमीन वाला ना यौ, चाउमीन वाला जीजा कहि रहल है तऽ चाउमीन दियौ ने उधारी में ओकरा। जीजा जी कनी बर्गर दऽ दो। आहा, चाउमीन आबि गेलै। हे आय, अपने हाथ से खिया दियौ ने ये साली के। लीजिए बस। ना खाइए ना पहले आप। तऽ देख लियौ दर्शक बंधु, अखन मतलब अथी छलै नाश्ताके टाइम करैके छलै तऽ हमसब गुजरे छथिन भाई साहब, तऽ हमसब सोचलियै नाश्ता कऽ लेल जाय। बड़ा लेकिन स्वादिष्ट टेस्टी अथी टेस्टी कहै छै, टेस्टी छै। आओ कभी आओ। अहाँ सब ए, आप खायके खाइए तऽ ना। आउ छपरार ए, घाट दीजिए में ना। खायके। भैया अरे लिया, प्लेट आप दीजिए जल्दी। एगो हमर कलाकार इधर छथिन भाई साहब, कखन तो कखन तो मदद करै छथिन। हाँ, हाँ। कलाकार नहि रहै छथिन से। लिया, अहाँके की नाम भेल? एखन तक तऽ हमसब नहि पुछली हन। मुकेश कुमार भेल। मुकेश कुमार छथिन। तऽ देखियौ, इहे भाई साहब छथिन, एकरो वीडियो हमरा आरके साथ मिलत। लिया ना, लिया ना, खा लिया, हम खाबे करै छी। एकरो वीडियो मिलत हमरा आरके साथे, छोटा छोटा रोल, मतलब कतौ कतौ जरूरी पड़ै छै तऽ भाई साहब कऽ दै छथिन, हमरा बाप आरके रे सहयोग बाप, करै छै। कते बढ़िया। तऽ अहाँ सब यौ अगर मगरवा। खाय पिए के तऽ जल्दी से जल्दी आउ। जल्दी आबू। यो मगरवा, छपरार घाट धोई घाट के रास्ता में आ जाओ, मिल जायत। ई भऽ गेलै कता धोई घाट, आइ कता छपरार घाट। यो मगरवा, कते आयो। बढ़िया चाउमीन बनेलकै भाजी यो, देखियौ तऽ केने पूरा छलियै मुँह ना? गम कए देलकै हमरा हैं? हम्म। बाप रे, एते स्वास्थ्य हमरा कतौ नहि खेने रहो। आज का चाउमीन एते स्वास्थ्य हमरा खियलक भाजी। अरे ये चाउमीन तो हमको डेली का अच्छा लगता है, लेकिन अब तो मेरे जीजा जी थोड़ा सा खिला देंगे, बना के दे, बहुत अच्छा लगेगा। देखियौ, हम तऽ एगो वीडियो में अहाँके बना के खुएबे केली छल, लेकिन अहाँ पाइ नहि देली छल से एगो वीडियो अहाँ। किसको बोल रहा है जी? मेरा पीठ पीछे मेरा बुरा चल रहा है यहाँ पे। अहाँके हम तऽ खिएबे केली छल पिछला वीडियो में, एगो वीडियो में। अच्छा। लेकिन अहाँ पाइ नहि देली छल, लेकिन ओ बात अखन तो हमरा ध्यान है, लेकिन ओना नहि करबाक चाही। अगर केकरो खाइ पिए छियै तऽ पैसा कौड़ी अहाँ आगे दऽ देखियौ दियौ। दर्शक बंधु, जेनाहिते आगे में नहीं, खाइ नहीं, छियै नहीं, तेनाहिते नहीं, वो हम खाली- आगे से पैसा निकालि ओहो के दऽ दियौ मेहनत आगे। करे है अपना लिए, धिया पुता ले, हाँ, अपना बाल बच्चा पर ले। परिवार चलतै केना फेर? वएह ने। तऽ चलू, हमरा आरके ब्लॉग के साथ बनल रहू। एनाहिते अहाँ सबके हँसी मजाक के साथ अगर कोनो बात से ठेस लगे तऽ क्षमा चाहै छी, माफ कऽ देबै। हमरा आरके एनाहिते हँसी मजाक हम सब के बीच चलैत रहै छै, तऽ हमरा आरके साथ जुड़ल रहब हमेशा ब्लॉग के साथ। जय मैथिली, जय मिथिला, जय। देखू, अहाँ तखन से खेने जाइ छी घुबुर घुबुर आ पाइ मांगै छी तऽ अहाँ पाइ नहि निकालि रहल छी। आँय, 10 प्लेट भऽ गेल हन एखन तक। पाइ लाउ ने, हमहूँ आगे जायब कि हमरा रोक के रखने रहब? 10 प्लेट नहीं भेलै, 20 प्लेट भऽ गेलै। अहाँके 50 रुपया दऽ देब बादमे। मार तोरी बहिनी, बाबू घर से हम लाबै छी कि अहाँ दऽ देबै 50 गो रुपैआ? हमर जे उचित पैसा बनलै हन जे पैसा लाउ, हम चलली आगे। हँ, हमर समय खराब नहि करू, लाउ 100 रुपैआ। खाय करी, हमरा नहीं डिस्टर्ब करल करू। मार तोरी बहिनी, अहाँ जनाना छी कि कथी हे? आँय, आदमी छै, कथी छी? बुझियौ तऽ एते लोक कहीं चाउमिन खेलकै हन? बहिन के पेट है कि खेत अहाँके? ई तखन से खेने जाइ छी, खेने जाइ छी। अच्छा। आइयो अहाँके पाइ से हम मतलब कुछ ये नहि ना जानै छी, हमर पाइ लाउ, पाइ लाउ जल्दी। आइ 2 प्लेट आर निकाल दिअ। हम एको प्लेट अहाँके नहि दै वाला छी, पैसा लाउ पहिले हमर। पाइ दऽ देबै, रखने छी कि दिखा दू? ओह भगवान, केहन जमाना है, केहन एको लाज झाक नहि छै। जा जा, केहन जमाना है। जा ले, जा ले, पाइ छै, देख लिअ। कनको लाज धाक नहि है कन। आँय, हाँ। बुझाता ई एना देखाबै कन कोनो छोरा मर्दाबा जे हम जाके देखलियै। हट। आइयो। धाक सब पी के अथी कऽ लेलकै। आर छोरा मर्दाबा रहै छै, कथी छक्का छी? हे माता बहिन, गोर लगै छी, हमरा पैसा दऽ दिअ जे उचित बनल है। अहिना नहि कैला हमरा से अहाँ झगड़ा करि रहल छी? ओनाहिते चल जाउ, आँय? पानि पिया दियौ, आ जाउ। ओनाहिते जोर जनाना से मुँह हम कान नहि लगबै छी कन। आँय, एनाहिते पिछला बार लगेली छल। आइयो। आँय। कतऽ से पानि लायल छी? नाली के पानि छै कि फिल्टर के पानि हँ छै? देखै नहि छियै, बिसलरी कीन के रखने छियै जे। आँय। अच्छा। बाप रे बाप, पानि पियत बिसलरी आ पैसा निकालत बिसलरी। लाउ, हम जोर जनाना से नहि कहली मुँह तऽ कान पैसा लगबै। रखने छी, निकाल के दै छी का? भगवान, अहाँ निकालू ना तऽ कखन निकालब? आँय, पिछला बार एनाहिते मुँह कान लगा लेली छल जोर जनाना से तऽ हमरा भगवा देलक। चल। कहलियै कि दूटा बर्गर खिया दू, जाइ छी। भाय, हमर पाइ लाउ, हमरा ऐसे नहि बहस करू। हे कहि बाबा, दियौ। हे कहलियै कि अहाँके हम पाइ दऽ देबै, कहलियै हमरा बर्गर खिया दू। ए, 64 बनै छी अहाँ? आँय, ज्यादा 64 नहि बनू हमरा फुसला के। हम 64 किया अहाँ बनू? एहन के बारे में बुझै छियै कि केहन रहै गाँव घर के मौगी सब, छिहत्तरी सब। हँ, हमरा नहि अथी करू, किया तऽ एक्शन। गेदाइ गेदाइ, 20 प्लेट चाउमिन तऽ खा लेली, लेकिन हमर 10 पाइ प्लेट कतऽ से हम दू? कहै छी, तू